नमस्ते नमस्कार बड़ भैया, आइ अहाँ सबके बीच में है हम मोटू के बारे में रोस्ट करे जा रहल छी। तऽ अहाँ सब शुरू से लास्ट तक देखू आ रमैया भाई यूट्यूब चैनल के जेने सब्सक्राइब कर दै छी, सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। और ई वीडियो में बवाल है वाला छै तऽ स्टार्ट करै छी। आइ बड़ भैया खाली पेट मतलब के बत्ती रह जलती। बड़ भैया कुछ तो बोलो, बड़ भैया कुछ बोलो। चंपा चमेली कलिसन छीटम सीन। अच्छा बड़ भैया कम सीन, अरे बाप रे, हे बड़ भैया कम सीन रे, बल्कि हमरा पसीन छ। हम मोटू छी, मिथिलांचल के मोटू, अगर कहू जवानी बचा के चल के, जवानी बचा के चल। जवानी लुटबे के बात करे छै तऽ हमरे पर सब जवानी लुटा दे। हम मोटका छौड़ा छी, मिथिला के छौड़ा छी, हमरा पर जवानी लुटेबे तऽ तोरा फायदा हेतौ, दूगो रसगुल्ला देबो। नया मशीन के रुको जरा, नया मशीन के। ये सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। ए बड़े भैया ई सब छोड़ा, अगाड़ी बताब, अगाड़ी की कहै छलो? ले लो पुदीना, ले लो पुदीना। हमरा बारे में पुदीना नहीं छै, पुदीना के बदला में ई छै। हाँ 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 बड़े भैया कुछ न फुराइया। लाज की ना बाबा, लाज की ना बाबा। ए रहा नहीं जाता, समझ रहे हो, समझ रहे हो आप? ए बड़े भैया खाली पेड़ मतलब के बच्ची नहीं जल्दी भैया, अगर छोड़ी कन हमरा में सट जो तब तोरा मजा एतो, लटला हवा में सटबे तो नहीं ठीक है, तो हम तोरा दुआरे मोटाल छियो। आगे छोड़ी, अगर ई की जगह। ए बड़े भैया कुछ न फुराइया, इस छौड़ी का छौड़ा के देखो चल कते सुंदर वाला है। देखो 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 जो है यार के देखो। जाने जाना हम लोग कदा गेला, जाने जाना हम चियो तोहर नाना के छौड़ी, जाने जाना। ए बड़े भैया कुछ न फुराइया, स्टार्ट। तू जब ससुरा जब पागल खाना। हमरो मंगा दे चूमा, असगरे नहीं ले चूमा। ए बड़े भैया कुछ न फुरा है, हमर दिमाग खाली खराब भ गेल है, हमरो एगो चूमा दिया दे। बस साथी सब, अहाँ सबके बीच में हमर एकटा छोट प्रयास छल और मोटू पतलू के आवाज हम प्रयास केलू। आब मोटू के आवाज प्रयास केलू, आब केहन लगल तोरा सबके राय विचार दह भैया सब। और चैनल पर नया छ तऽ एक बेर देख दह चैनल के। जय मिथिला, जय मैथिली।